जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। कोरोनाक तेसर लहर लगातार पसाही जेना पसरि रहल छै और एहि के बीच में जे छै से लोक में जे चेतना छै कोरोना के लऽ कऽ ओ पछिला बेर के अपेक्षा एहि बेर नहि के बराबर देखल जा रहल छै। हमहूँ सब रिपोर्टिंग कऽ रहल छी और रिपोर्टिंग में हमरो सबसँ सवाल कयल जा रहल अछि। हालांकि जे सवाल छै किछु वाजिब सवाल सेहो छै, मुदा किछु जे सवाल छै ओ ढिठैवला छै। खैर एहि पर बादमे बात, मुदा एखन हमरा सब बात करैत छी कोविड केयर सेंटर रामपट्टी के। रामपट्टी कोविड केयर सेंटर से एकटा रिपोर्ट अपने सबके देखेने छलहुँ हैं जे 67टा सशस्त्र सीमा बल के अर्थात एसएसबी राजनगर के 18वां जे बटालियन छै ताहिके 67टा जवान कोरोना पॉजिटिव एक संगे पुरुष महिला मिलाकऽ भेल छलथि और हुनका सबके रामपट्टी कोविड केयर सेंटरमे आइसोलेट कयल गेलनि। लेकिन ओकरा बाद जे छै से एहिठुनका की केना अन्दरके दृश्य छै से जे लैब टेक्नीशियन छथि गुलाब, जखन ओ अन्दर गेलथि तऽ देखलखिन जे जवान सब जे छथि से गिटार पर ओहो ठाम जे छै से देशभक्तिके गीत गाबि रहल छथि। तऽ हे वतन, हे वतन, हे वतन, जान मन, जान मन, जान मन। जिसकी मिट्टी से बना तेरे मेरे ये बदन, जिसकी धरती तेरे मेरे वास्ते गगन, इसने ही सिखाया हमको जीने का चमन, जीने का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन। ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, जाने मन, जाने मन, जाने मन। विकट से विकट परिस्थिति होय, चाहे ओहि परिस्थिति में भारतीय फौज होय, कोनो फौज के हम बात करी, चाहे हम एयरफोर्स के बात करी, नेवी के बात करी, आर्मी के बात करी, या तमाम जे अहाँके अर्धसैनिक बल छै जाहिमे S S B, B S F, C I S F, C R P F, एकरासँ इंडो टिबेटियन पुलिस जे छै, असम राइफल्स, तऽ एहि सबके जे हमरा सब बात करी तऽ कुल मिलाकऽ के परिस्थिति केहनो रहै, मुदा देश जे छै से फौजके लेल, देश अहाँके देश अर्धसैनिक बलक लेल जे छै से सर्वोपरि रहैत छै। आओर एहि वीडियोके माध्यमसँ जे छै से अपने सब देख सकैत छी जे एक दिस गयासँ जे 78टा जवान आयल छलथि हेँ ताहिमेसँ 44टा कोरोना पॉजिटिव भऽ जाइ छथि, तऽ एम्हर 69टा जे जवान छै कैंपमे सँ ताहिमे सँ 23 गोटा निकलि कऽ अबै छै, तऽ कुल मिलाकऽ 67टा जवान जे छै से कोरोना पॉजिटिव होइ छथिन आओर हुनका सबके जे छै से एहिठाम आइसोलेट कयल जाइ छनि। ओ सब बहुत सहजतासँ जे छै से अपना आपके 7 दिनका लेल ओहि कोविड केयर सेंटरमे राखि लै छथिन। मुदा जखन हमरा सब रिपोर्टिंग करैके लेल बाहर जाइत छी तऽ हमरा सबके एहि तरहे सवाल पूछल जाइत अछि जे अहीं सब सरकार छी और अहाँ सब जे छै से माइक लऽ कऽ किया बाहर आबि जाइत छी। किछु गोटेके सवाल ओहिमे वाजिब सवाल छनि जे जखन सब तरहक चीज भऽ रहल छै, चुनाव भऽ रहल छै, तऽ चुनावके समयमे कोरोना किया नहि, जे प्राइवेट स्कूल सब, जे निजी विद्यालय सब छै तकर सबके जे शिक्षक छै हुनका लोकनिक जीवन यापन केना चलतनि, या जहन सब चीज भऽ रहल छै तऽ सरकार एहन एहन तरहक जे लोक सब छथिन जे मध्यवर्गीय परिवार तकरा लेल जे छै से किया नहि किछु घोषणा कऽ रहल छथिन। ई वाजिब सवाल छै, लेकिन एहि सवालके आड़मे कमसँ कम जे छै से अहाँ अपन नाकामीके नहि छुपा सकै छी, अपन ढिठैके नहि छुपा सकैत छी। चाहे कोनो मंत्री होथि, कोनो विधायक होथि, कोनो सरकारी तंत्रसँ जुड़ल अधिकारी लोकनि होथि, हुनका लोकनिक लेल जे छै से तमाम तरहक सुविधा, तमाम तरहक जे बात व्यवस्था छै से सतत तैयार रहैत छै। लेकिन सोचू जँ अहाँ सब बीमार पड़ैत छी तऽ कोन तरहे जे छै से सैकड़ोके संख्यामे हमरा लग एकटा फोन पिछला जे कोरोनाके जे डेल्टा प्लस वेरिएंट रहै ताहिमे हमरा लग सैकड़ोके संख्यामे कॉल अबैत छल जे एकटा सिलेंडर हमरा कमसँ कम जे छै से उपलब्ध करा दिअ। रामपट्टी कोविड केयर सेंटरमे जे छै से अहाँके सम्पर्क, एहिमे बड़का बड़का पत्रकार जे मधुबनीके हालाँकि हमरो खुलिकऽ आलोचना करैत रहै छथि, लेकिन ओहि समयमे आलोचना आओर पक्षपातवला कोनो बात नहि। जखन हमरासँ ओ इनबॉक्समे आबि कऽ नंबर मंगने हेतथि जे रामपट्टी कोविड केयर सेंटरके जे जे मैनेजर छथि तिनकर नंबर दिअ, हम हुनका नंबर देने हेबनि, ओ हमरा धन्यवाद सेहो ज्ञापित केने हेतथि। तऽ एहन एहन कमसँ कम 50टा पत्रकारके हमरा लग मैसेज आयल हैत जे दिल्लीमे हमरा चाहे रेमडेसिविर होय या फेर वेंटिलेटरके व्यवस्था करा दिअ। लेकिन हमरा सब सीधे सीधे सरकारके दोष तऽ दऽ दैत छियै, लेकिन सरकारो लग जे छै से एकटा सीमा होइत छै। 135 करोड़के आबादीवला ई देश छै आओर 12 करोड़सँ बेसीके जे छै जनसंख्यावला ई राज्य छै। एहि राज्यमे जाहि तरहें जे छै से पछिला जे डेल्टा वेरिएंट छलैए ताहिसँ 7 से 10% जे छै से पछिला बेरके अपेक्षा एहि बेरका जे जे वायरस छै, एहि बेरका जे वेरिएंट छै, ओ बेसी खतरनाक छै। लेकिन जेना जेना दिन बीत रहल छै, तेना तेना ओकर जे अहाँके फर्टिलिटी छै, ओकर जे बढ़ैके दर छै, ओ लगातार वृद्धि भेल जा रहल छै। आइ अगर 10,000 छै तऽ काल्हि सीधे 15 भऽ जा रहल छै, परसू 25 भऽ जा रहल छै। तऽ एहि तेजीसँ जे छै से चीज निकलि कऽ आबि रहल छै। हालाँकि अगर हमरा सब फौजके बात करी, अगर हमरा सब सेनाके बात करी, हमरा सब अर्धसैनिक जवानके बात करी, तऽ ओसब बहुत सिविलाइज्ड छथि। एकटा जे हुनका सबके कॉकस छनि, जे एकटा पहिया छै, ओहि पहियामे अपन जीवन चक्रके ओसब चलेबाक लेल अनुशासित छथि आओर वएह मात्र कारण छै। हालाँकि बहुत सीवियर जे छै से किनको ओहिमे लक्षण नहि देखायल गेल रहनि, नहि देखे देने रहै, तकरा हमसब देखेनहुँ रही। मुदा चूँकि जे सरकारके जे गाइडलाइंस छै, अपना आपके, अपना सङ्गीके, अपना साथीके, अपना सहकर्मीके जे स्वस्थ रखबाक आओर स्वयंके जे फिट रखबाक या एहि बीमारीसँ निकलि कऽ बाहर अयबाक जे प्रवृत्ति छै, तकरा ओसब पालन कऽ रहल छथि। लेकिन गाँव घरके अगर हमरा सब बात करी तऽ ओहिठाम जे छै से केओ गोटा मास्क नहि लगा रहल छथि। हमरा सबसँ सवाल कयल जा रहल अइ जे नीतीश कुमारके कहियौ जे हमरा सबके 20,000 टाका महीना दऽ देत, हमसब अपनो जे छै से घरमे रहब आओर जे रिपोर्टिंग कऽ रहल अइ तकरो हमरा सब भरण पोषण करबै। तऽ रिपोर्टरके कमसँ कम जे छै से अहाँके भरण पोषण नहि करऽ पड़त। अहाँ अपना बच्चाके सुरक्षित राखि लिअ, अहाँ अपने सुरक्षित रहि जाउ आओर जे वीडियो छै ओहि वीडियोसँ कमसँ कम जे छै से प्रेरणा लेल जाय, ओहिसँ हमरा सब एकटा सीख ली जे कतबो विकट परिस्थिति रहै, केहनो विषम परिस्थिति रहै, ओहि परिस्थितिमे स्वयं जे छै से आगू कऽ कऽ सकारात्मक ऊर्जाके सङ्गे जे छै से हमरा सब चीजसँ लड़ी। ओहो स्थितिमे जे जज्बा छै, जे देश प्रेम छै, से जे सेनाके ई अर्धसैनिक बलके जे एस एस बी, जे सशस्त्र सीमा बलके जवान सबके जे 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 जज्बा छनि, ओ अपने सब देख सकै छियै। जँ फौज अपना आपके अनुशासित राखि सकै छथि, जँ अर्धसैनिक बल अपना आपके जे छै से अनुशासनमे राखि सकै छथि, तऽ फेर हमरा सबके एकटा मास्क लगेबामे की दिक्कत, कोन असुकर्ज? अहाँ कतहु जाउ, कोनो काज करू, सबकिछु करऽ पड़तै। आओर ई बिल्कुल सही बात छै जे अगर अहाँ कमायब नहि तऽ खायब की? लेकिन ओहिके आड़मे कमसँ कम जे छै से अहाँ सब बलगेंगी नहि करू, थेथरै नहि करू। हमरा सब लग अगर अहाँके पछिला वीडियोमे देखने हेबै जे इसकुलके बच्चाके जे फीस माफ करैवला बात छै, तिनको सब हमरा सब बजा कऽ जे छै से जगह देने छलियनि हेँ। एकटा जे शहरसँ जे पलायन भेल मैथिल आयल छलथि हेँ, जे किछु उद्यम करऽ चाहैत छलथि हेँ, हुनका लोन नहि भेट रहल छलनि, हुनकर बात केओ नहि सुनि रहल छलनि हेँ, हुनको बात हमरा सब सुनबाक समझबाक कोशिश केलियनि। तब मीडियाके काज होइ छै दुनू तरफके जे बात छै तकरा लऽ कऽ जनताके मध्य एनाइ आओर जनतोके जे छै से ई बातके बुझबाक चाही जे एहि विकट परिस्थितिमे अगर घर परिवारसँ दूर रहि कऽ केओ हाथमे माइक लऽ कऽ अबैत छै तऽ ओ अपन टी आर पी के लेल नहि अबैत छै। आओर मैथिली मीडियामे एखन खास कऽ जे छै से टी आर पी वला कोनो बात नहि छै। जते काल तक दू चारि पाँचटा कम्पिटिटर नहि हेतै, तते काल तक की टी आर पी? हँ, ई जरूर छै जे पछिला 2 सालमे जाहि तरहक प्रेम अपने सब मिथिला मिररके देलियै यऽ, ओहिके आगाँमे कोनो टी आर पी के जे छै से आब जरूरत नहि छै। ओहि 7 करोड़ या 9 करोड़ मैथिलके दम पर मिथिला मिरर जे छै से मिथिला मिरर नहि, ओ मैथिली वर्सेस हिन्दी कऽ रहल छै, जे बिहारके कोनो हिन्दी प्लेटफॉर्म जे डिजिटलमे छै, चाहे ओ बड़का तक होइ या आओर कोनो होइ, ओहिके मुकाबला जे छै से मैथिल अहाँ व्यूज दऽ रहल छियै। तऽ हमरा नहि लगैए जे मैथिलीके, हम मिथिला मिररके बात नहि कऽ रहल छी, हम मैथिलीके बात कहि रहल छी जे बिहारके कोनो डिजिटल हिन्दी प्लेटफॉर्मके देख लियौ आओर अहाँ अपन मैथिली भाषाके मिथिला मिररके देख लियौ, ककरोसँ कम अहाँ सब व्यूज नहि दऽ रहल छी। तैँ कमसँ कम हमरा सबके टी आर पी के आवश्यकता नहि अइ। ततेक स्नेह, ततेक प्रेम अहाँ सब दैत छी। बस एकेटा जे छै से आह्वान करैत छी, जतऽ रही सुरक्षित रही आओर जे फौजके, जे अर्धसैनिक बल, जे सशस्त्र सीमा बलके जे अनुशासन छै, तकरा जीवनमे जे छै से उतारबाक कोशिश करी। आओर रामपट्टीसँ जे छै से एकटा सकारात्मक जे मैसेज छै, तकरा सङ्ग अपने लोकनिसँ एतहिए विदा लै छी। फेर कोनो दोसर अपडेटके सङ्गे अपने लोकनिक सोझाँ उपस्थित हैब। ताधरिके लेल जय मिथिला, जय हिन्द। मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन। मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन। इसके वास्ते निसार मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन। अपने इच्छा मन को स्वर्ग हम बनाएंगे, कोने कोने अपना देश का सजाएंगे, जिस्म होगा जिंदगी का होंगे सब मगन, होंगे सब मगन। ला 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 ला, इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन। ए वतन ए वतन ए वतन, जान मन जान मन जान मन। जिसकी मिट्टी से बना तेरे मेरे ये बदन, जिसकी धरती तेरे मेरे वास्ते गगन, इसने ही सिखाया हमको जीने का चमन, जीने का चमन। इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन। ए वतन ए वतन ए वतन, जान है जान है जान है। मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन। मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन, इसके वास्ते निसार